आगू हमरा सबके ई मिथिला परिवार के लेल बहुत खुशी के बात अछि जे ग्रेटर नोएडा में हमसब ई सरस्वती पूजा बसंत पर बजौने छलाह। ई बड पैघ भाग छै, आयोजन छोट होइ या पैघ, तऽ हम प्रभात जी के संपूर्ण टीम के दूध दही घी अपन भाषा के अपने कही हम सब दिन सही। और की सब छै? हे अहाँ लग छै पंडित, एहन तरहक क्वेश्चन होइ छै। ई सब चीज एकटा जे छै से अहाँके डायरेक्ट कनेक्टिविटी रहत, डायरेक्ट पता रहत के पंडित छथि, के प्रोफेसर छथि, के डॉक्टर छथि, के इंजीनियर छथि, के कलेक्टर छथि। ई चीज एहिठामसँ भेटत। तऽ ताहि दुआरे सबसँ आओर माय बहिन जतेक छथि, बच्चा छोट छोट जे भी जतऽ छी से मैथिल जे समाज छै तकरा कनेक्ट करू। हमरासँ आग्रह हम करब, विनती करब, निवेदन करब जे एहि ग्रुपके बहुत पैघ स्तर पर लऽ जाइए। ई बातके कहैत हम अपन शब्दके विराम देबै। धन्यवाद अहाँ सबके।